मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके आजुक कड़ीमे उपस्थित छी अहाँ सभक समक्ष हम अपन रचना लऽ कऽ। एहिसँ पहिलैयो हम अहाँ सबके कए गोट रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ, अहाँ सभक प्रतिक्रिया भेटल, बड्ड नीक लागल। श्रोतागण, अखन त्योहारक महीना छै, अहाँ सब सब गोटा जनै छियै जे ई त्योहारक महीना जे छै से देवी देवताके हमसब आराधना करै छी, पूजा करै छी। एहिसँ पहिले नवरात्रि भेल, नवरात्रिमे माता रानीके नओ रूपक पूजा हमसब केलहुँ, माता रानीके हँसी खुशीसँ विदा केलहुँ। नवरात्रिके दौरान सेहो हम अहाँ सबके अपन रचना अपन रचनासँ माता रानीके श्रद्धा सुमन अर्पित केलहुँ। अहाँ सबके नीक लागल, अहाँ सबके पसिन पड़ल, अहाँ सभक प्रतिक्रिया भेटल, हमरा बड्ड नीक लागल। तऽ श्रोतागण, साहित्यिक यात्राके आजुक कड़ीमे हम पुनः अहाँ सबके अपना अपन रचना जे अछि माता रानीके रचना ओ लऽ कऽ अहाँ सभक समक्ष उपस्थित छी। आशा अछि जे अहाँ सबके ई रचना पसिन पड़त। जँ पसिन पड़त तऽ अपना प्रतिक्रियासँ हमरा जरूर अवगत करायब, से हमरा पूर्ण विश्वास अछि। तऽ लेल जाउ आजुक रचना। रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा, रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा, तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना, रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर, रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा, तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना, रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर। अस्थायी भेलै पहिल अंतरा। धरती के रक्षा माँ अहीं करै छी, धरती के रक्षा माँ अहीं करै छी, के ये दुखी सबटा अहीं जनै छी, धरती के रक्षा माँ अहीं करै छी, के ये दुखी सबटा अहीं जनै छी, उजड़ल घर के उजड़ल घर के अहीं माँ बसाबी, उजड़ल घर के उजड़ल घर के अहीं माँ बसाबी, अहाँ ने ताकब त रहबै माँ कोना, रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा, तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना, रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर। दोसर अंतरा। नित्य भोरे भोरे हम पूजा करै छी, नित्य भोरे भोरे हम पूजा करै छी, बेटा के हालत माँ अहीं जनै छी, नित्य भोरे भोरे हम पूजा करै छी, नित्य भोरे भोरे हम पूजा करै छी, बेटा के हालत माँ अहीं जनै छी, बिगड़ल भाग्य के बिगड़ल भाग्य के अहीं माँ सुधारी, बिगड़ल भाग्य के बिगड़ल भाग्य के अहीं माँ सुधारी, अहाँ ने देखबै तऽ जियब माँ कोना, रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा, तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना, रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर। धरती के रक्षा माँ अहीं करै छी, धरती के रक्षा माँ अहीं करै छी, के ये दुखी सबटा अहीं जनै छी, धरती के रक्षा माँ अहीं करै छी, के ये दुखी सबटा अहीं जनै छी, उजड़ल घर के उजड़ल घर के अहीं माँ बसाबी, उजड़ल घर के उजड़ल घर के अहीं माँ बसाबी, अहाँ ने ताकब तऽ रहबै माँ कोना रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर। धरती के रक्षा माँ अहीं करै छी, धरती के रक्षा माँ अहीं करै छी, के ये दुखी सबटा अहीं जनै छी, धरती के रक्षा माँ अहीं करै छी, के ये दुखी सबटा अहीं जनै छी, उजड़ल घर के उजड़ल घर के अहीं माँ बसाबी, उजड़ल घर के उजड़ल घर के अहीं माँ बसाबी, अहाँ ने ताकब तऽ रहबै माँ कोना रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर काली माँ रूप तोहर श्यामा तोरा बिनु मैया हम रहबै गे कोना रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर जय जय रूप तोहर। बेस तऽ श्रोतागण, आजुक ई रचना माता रानी माँ कालीके चरणमे समर्पित भेल। ई रचना हाले फिलहालमे हम केलिए हँ आ ई रचना माता रानी माँ कालीके चरणमे समर्पित केलहुँ, कालीके चरणमे समर्पित केलहुँ आ सभगोटा एहि रचनाके सुनब, ई तऽ हमरा प्रबल विश्वास अछि जे सभगोटा सुनै छी हमर रचना। तऽ आ सामने काली पूजा सेहो आबऽवला छै, दीपावलीके दिन हमसभ सभगोटा काली पूजा करै छी तऽ काली पूजामे माँ कालीके ई रचना सब जे सुनेबै तऽ जरूर माँ काली प्रसन्न हेती, ई बात तऽ हमरा प्रबल विश्वास अछि जे ई रचना सब माता कालीके चरणमे यदि अहाँ सब रखबै तऽ माता काली अहाँ सब पर प्रसन्न हेती, निश्चित सबगोटाके आशीर्वाद देती। आ एकटा पहिलैयो हम एहिसँ पहिला पहिले जे किछु एपिसोड हम अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ मैथिली सिनेही चैनलके माध्यमसँ, कहने छलहुँ जे पूजाके कए गो विधि होइ छै। स्नान कए कऽ फूल बेलपात अक्षत चन्दन एहि सबसँ तऽ पूजा कएले जाइ छै, मोनोसँ पूजा कएल जाइ छै आ भजनके माध्यमसँ पूजा सेहो कएल जाइ छै। भजनके माध्यमसँ जँ पूजा करै छियै तऽ माता रानी जरूर सुनै छथिन, ई हमरा प्रबल विश्वास अछि। सङ्गहि एकटा बात आओर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर मैथिलीक सिनेहीके पहिल पहिल बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, सब्सक्राइब नहि केने छियै तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, एहि दुआरे जे ई चैनल पूर्ण रूपसँ मातृभाषाके सेवाके लेल ई चैनलके एस्टेब्लिशमेंट हम केलियै, तऽ तैँ लए कऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आ सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। नोटिफिकेशन बेल ऑन रहतै तऽ निश्चित कोनो अहाँ सबके दिक्कत नहि हैत, जखने हम अपना मैथिली सिनेही चैनलपर कोनो नव वीडियो अपलोड करबै अहाँके मोबाइलपर सहज ढङ्गसँ ओ उपलब्ध भऽ जायत। जाइत जाइत सिर्फ एतबे कहब जे गाँवमे रहू वा परदेशमे रहू, कतहु रहू, जतऽ कतहु रहू हमर श्रोतागण, जतऽ कतहु रहू स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता रानी जगत जननी जगदम्बा माँ काली माँ जानकीके कृपा सदिखन अहाँ सब पर बनल रहए। जाइत जाइत सिर्फ एतबे कहै छी, जय मिथिला जय मैथिली।